कहे मैडम। हाँ बोलो। आज कम से कम जो है ना, हाँ, 10 ठो आदमी को जो है LIC में जुड़वाना है, इंश्योरेंस करवाना है। सही बात कह रहे हैं। अगर नहीं करवाएंगे तो फिर अपने लोग को दिक्कत हो जाएगा ना। बिल्कुल हो जाएगा। LIC का काम क्या होता है कि जितना लोग को हम जुड़ाएंगे उसमें उतना हम लोग को प्रॉफिट होगा, फायदा होगा, तनख्वाह बढ़ेगा। इसीलिए चलो घर घर कोई भी मुला पट जाए, फंस जाए, उसको फंसा करके किसी तरह पुल्हा करके इसमें जुड़ा देना है और समझाना है, क्योंकि गांव देहात का लोग जल्दी समझता नहीं है। वही ना, इंश्योरेंस होता है जीवन के साथ भी या जीवन के बाद भी, यानी सही जिंदा बात। में भी इंश्योरेंस होगा और मर जाएगा तो उसको बेटा पोता को हक होगा। वही तो इसीलिए कहता ना लोग कि मरने के बाद भी कुछ दे करके जाता, जाता है। यही इंश्योरेंस है। हाँ, हाँ। लेकिन लोग समझता नहीं है, करा तो लेना चलो चाहिए। चलते हैं इस चुनाव पे। हाँ, चलो इस पहले चुनाव पे यहाँ चल के सबको करते हैं इधर घरे से ही घर पहले जाकर। शुरू करते हैं ना। ठीक। ई धोथिया मौगी जाकर लहिरा में बैसल है का आय, आ हमरा मौगी नहीं जे घर के काम काज करे पड़े है का, बर्तन मजे पड़े है, चूल्हा चौका अंगना घर सब करे पड़े है। बुझियो ई काम सब कहियो केने छेली आ से ई मौगी हमरा करवा देलक। कहलकै बाप के मन खराब है, अबै छी देखने आय, तऽ देख के आबि जैतै ना। आ से देखियो परसुए गेल है, अखन तक नहीं एलै हन, अखन तक नहीं एलै हन, अखन तक नहीं एलै। बुझाइए 10 दिन रहते ओतऽ 10 दिन हो गेल। हमरा खाना पीना बने बड़ दिक्कत होइ है, बड़ दिक्कत होइ है। करू की नहीं से नहीं। अब लेडीज होकर बात करूँ तो थोड़ा ज्यादा इमोशनल होगा। आप समझा लो उसके बाद में बताओ। हेलो भाई साहब। जी नमस्ते। नमस्ते, नमस्कार, प्रणाम। हम लोग LIC agent है, LIC office से आए हैं। हाँ हाँ। इंश्योरेंस करने के लिए। आप इंश्योरेंस करवा लीजिए। मान लीजिए कभी आप बर्तन धो रहे हैं, बर्तन धोते धोते ऊपर से गाछ का ठहर आपके सर पे गिर जाएगा, आपका कपार फूट जाएगा, तो इंश्योरेंस आप कराए रहिएगा ना। दिमाग आपको खराब है, हैं? इस आपके बाप के कमार खसेगा, हमें कपार खाए खसेगा। अरे मतलब एक देखो जिंदगी का कोई ठीक नहीं जाता। एक तो बात कह रहे हैं। हाँ, सही तो बात है। इंश्योरेंस अगर बना रहेगा ना तो 50 लाख, 10 लाख, 20 लाख, 5 लाख आपको मिलेगा। आप जितना का करवाइएगा उतना मिलेगा। उतना मिलेगा आपको। हाँ। हमको कुछ नहीं करवाना है, खेले मरते हैं आ जाएंगे इंश्योरेंस करवाने के लिए। अरे कम से कम जो है साल भर में 2000 4000 सालाना तो जमा कर सकते हैं ना, नहीं महीना में तो। हाँ, साल में कर सकते हैं। जितना आप गुड़ दीजिएगा उतना मीठ होगा। भाई साहब बात बुझिए, हमको कुछ नहीं करवाना है इंश्योरेंस। मैडम आप 400-500 रुपया रोज कमाते हैं, तीन तरकारी में खर्चा हो जाता है, नूने तेल में खर्चा हो जाता है। अरे भाई बचता है कहाँ? देखिए भाई साहब, आप जो करवा लीजिएगा तो ज्यादा नहीं, आप जो भी कमाते सारा पैसा तो खाने पीने में खर्च कर देते हैं। वो हथिये ना कागज से भीग जाएगा। हाँ हाँ, कपड़ा भी खराब हो जाएगा, भीग जाएगा, कोई दिक्कत नहीं, कागज गल भी जाएगा तब भी कोई दिक्कत नहीं। चलेगा चलेगा। और देखिए सबसे पहली बात है कि आप जो भी कमाते हैं सब खा जाते हैं, सब खत्म कर देते हैं। हाँ। उसमें से कुछ बचा कर, हाँ, कुछ बचा के रखिए ताकि बच्चा होगा, बच्चा का विवाह कीजिएगा, बच्चा को पढ़ाइएगा लिखाइएगा, उसके भविष्य के बारे में कुछ न कुछ आपको इंश्योरेंस करवा लेना चाहिए। देखिए माथा पची हमको नहीं कीजिए, माथा पची नहीं कीजिए। सही बात। वैसे भी हम बहुत से तंग तबाह है, आए धोतिया जाके लहरा में बैठा हुआ है, हमको बर्तन मजना पड़ रहा है। हम नहीं करवाएंगे। भले के लिए कह रहे हैं। अरे आपके भविष्य के लिए कह रहे हैं। देखिए जीवन के साथ और जीवन के बाद भी, यानी जिंदा रहिएगा तो भी आपको इंश्योरेंस बना रहेगा, और मर जाइएगा तो आपके पत्नी को, आपके बच्चे को भी रुपया मिलेगा। जैसे देखिए हाँ। आप 8 साल का इंश्योरेंस करवाते हैं, अगर उस बीच में ऐसा तो नहीं बोलना चाहिए, अगर हाँ। किसी को डेथ हो जाती है, जैसे आप कहीं गए गाड़ी के घर में या कहीं भी अगर death हो हाथ जाएगा, टूट गया, पैर टूट गया, हाँ, तो उसमें भी आपको आपको डबल पैसा करके मिलेगा, पैसा भी मिलेगा और जो भरिएगा वो माफ हो जाएगा। हाँ, हाँ। तो एक बार करवा के देखिए। सब बात का एक एगो जवाब है, हमको इंश्योरेंस फेंश्योरेंस नहीं करवाना है। जाइए आप दूसरा आदमी को कहिए। प्लीज करवा लीजिए, आपके भले के लिए हम लोग घूम रहे हैं। आदमी है कि जानवर है आप? अरे आप करवा काम करने लीजिए। दीजिए हमको। भूख लगा हुआ है, तेजी से हम जाएंगे बर्तन धो के खाना खाएंगे घर पर। अरे खाना और हगना तो पूरा जीवन भर है, लेकिन कम से कम इंश्योरेंस कराए रहिएगा ना। आप ही के बारे में मैं कह रहा हूँ, मैं वैसे किसी को नहीं कहता हूँ। और इसमें हम लोग को कोई लाभ नहीं, कोई लाभ नहीं है, जो भी लाभ आप ही को है, जिधर से से लाभ आप ही को है। हाँ, एक बार करवा, हाँ, करवा लीजिए, एक बार करवा लीजिए, है ना। अगर फायदा नहीं होगा तो नहीं करवाइएगा, नहीं करवाइएगा। 2 4 10 किस्ती भरिएगा, देखिएगा लाभ नहीं हो, 2-4 साल भरिएगा, करवा लीजिए भाई। अरे फिर पीछे पीछे आप लोग कहाँ जा रहे हैं, पीछे पीछे कहाँ जा रहे हैं? जाइए ना आप उधर जाइए ना, रास्ता जाइए ना उधर। अरे वो तो जाएंगे, लेकिन आप समझने की कोशिश समझिए। अरे हम अपना घर जा रहे हैं। आप करवा लीजिए, इंश्योरेंस करवा लीजिए, प्लीज करवा लीजिए। हमको पागल नहीं कीजिए आप लोग। एक बार कह दिया कि हमको नहीं करवाना, गरीब आदमी हम कहाँ से करवाएंगे? हमको पैसा नहीं बचता। मरने के लिए थोड़ी जन्म लेता है। वही ना, एक गरीब आदमी पैदा होता है मर जाता है, लेकिन अपने बाल बच्चे के लिए क्या करते हैं उसके लिए तो कम से कम सोचना चाहिए, अपने परिवार के बारे में सोचना चाहिए ना। प्लीज करवा लीजिए। बड़ बुजुर्ग कहता है जितना को चादर रहे उतना ही पैर फैलाना चाहिए। आय और हमरा आमदनी ज्यादा हेबे नहीं करता, कहाँ से अरे इंश्योरेंस ज्यादा करेबै? आमदनी की बात नहीं आ है। कहाँ से ये रुपया नहीं जमा चाह रहे कि करबै? 5,000 10,000 महीने नहीं का करवाइएगा तो कोई दिक्कत नहीं। अपना एड्रेस से पता सब दे दीजिए, नाम दे दीजिए, एड्रेस पता दे दीजिए और अपना मोबाइल नंबर से आय अपना काम के लिए मरते हैं हम, अपना काम के लिए अथी करते अरे हैं। अच्छा पूरा जीवन नंबर काम दे कर दीजिए, दीजिए। नंबर हमको भूख लगा हुआ है, खाना अरे, खाइए। कोई बात नहीं, आप नंबर दे दीजिए। अपना मोबाइल नंबर बोलिए, मोबाइल नंबर बोलिए, नंबर बोल दीजिए। मोबाइल नंबर बोलिए। मोबाइल नंबर क्या कीजिएगा? अरे क्या बोलिए ना। बोल दीजिए ना। हम लोग को कहना पड़ता है ना कि इतने घर में गए, इतने लोगों को हाँ, हम इतना कहे, लोग नहीं करवा रहा है, नहीं कम, करवा मतलब रहा है, मजबूरी हाँ। है, ये लोग कमाता नहीं है, पैसा नहीं होता है, तो बोलिए इसलिए नंबर बोलिए। 95 95 76 76 572 572 88 83। 88। नाम आपका? ढोरबा कुमार। ढोरबा। घर? ढोरहाईपुर। ढोरहाईपुर। पिताजी का? पिताजी का नाम है मनसुखा। चलिए बहुत बहुत अच्छा, धन्यवाद ठीक है। भाई साहब। आखिरी बार कह रहे हैं इंश्योरेंस करवा लीजिए सही प्लीज। बात है, करवा लीजिए। लास्ट बार कह रहे करवा लीजिए। देखिए आपको हम जो है गोर लगते हैं, प्यार पकड़ते हैं, अब चले जाइए। प्लीज भाई कि साहब, करवा माथा लीजिए। पर हमरे नहीं कीजिए, नहीं तो कपार फोड़ लेंगे, फंसा देंगे आपको, फंसा ये देंगे क्या बोले? आपको। हाँ? ये क्या बोले? तकलीफ से आपको बड़ा हमरे कर रहे हैं। बहुत गुस्सा में है, चलिए चलिए, नहीं तो कुछ कर लेगा, फंसा देगा हम लोग को। सही देने बात। का देनी पड़ जाएगा। हाँ हाँ ठीक ठीक है, कोई बात नहीं, नहीं करवाएगा तो कोई दिक्कत नहीं। जाइए। चलते हम लोग। पूछिए हाथ धो के पीछे पड़ गया। ये अपने काम में जे अथी भेल है का, हम अपने काम में व्यस्त भेल छी का। आय गे दाय, गे दाय, केना मर्दावा हमर रहैत होतै? आय बहुते दिन हम नैहरा में रहि गेलियै, आ हमर माय बहिन सब भौजाइ सब आबे नहि दै छलै, कहै छलै 10 दिन आरो रहना। आय बेचारा हमर सैह अकेले घर में काम काज बेचारा करैत होतै, खाना पीना केना बनाबैत होतै से नहि जान। आय आ बुझौ तऽ हमर माय नहि आबे दै छलै, हम कहलियै नहि गे, हम सैह के बिना नहि रहब, हमरा एको रत्ती नहि मोन लागैया। जाइ छै बेचारा अकेले घर के काम काज करैत होतै। आ एगो बुढ़वा बुढ़ौरा है तऽ छिछियानी के पहरा लगल होतै, ओ कोनो हमरा सैह के हाथ बटा दैत होतै काम काज में, ओकरा अपने बबुआनी करे से फुर्सत नहीं मिलत होतै। आय हमर सैह घरो करैत होतै बेचारा, आ बाहरो काम काज करे ला जाइत होतै। जाइ छी, जाइ छी सैह के देखबै की हाल समाचार। जहिया से पुतौआ नहिरा गेल हन तहिया से बेटा हमरा अकेले खाना बनावे है, बर्तन माजे है, चूल्हा चौखा करे है, कते दिक्कत होए से नहीं जान। हमरो समय पे खाना नहीं भेट पावे है, आ ओहि के कारण तबियत खराब हो जाता। खेत करू, खलिहान करू, हर जगह अकेले हमरा करे पड़े है। के कनिया की की भेलै? अकेले अकेले भन बनाइते जाइ छथिन। की होतै? घर घर देखा एक के लेखा। हमर पुतौआ जहिया से गेले है नहिरा तहिया से बेचारा हमर बेटा जे है चूल्ही चौका बर्तन बासन खाना पीना अपने उ करे है कन, आ समय पर जा कामो नहीं करे जा पावे है। पहला पुतौ नहिरा जाइ छल। हम कहै छियै जाय ले, ओ अपने मोने उठ खड़ा है चल जाए है। कभी कोई हमर भौजा के तबियत खराब है, कभी कोई हमर माय के तबियत खराब, कभी कोई बाप, कोनो कोनो बहाना लगा के उठ खड़ा है भाग जाए है। छूट देले छथिन तब ना हम। अरे हम कतला छूट देबै, रब्बी के समय छै, हाँ हम छूट देबै। सबक पुतौ नहि रहै है अपना अपना घरे, आ उ तऽ मन बहरू है, मन बहरू रहतै कोना नहि, हमर बेटे मन बढ़े छै। तऽ बढ़ले छथिन तब ना छनि। हाँ कहलियै कनिया देखू, जा तक हमर पुतौ नहि है ता तक कनि इएह आके किया ने हमरा घर पर खाना बना दै छथिन। कथी हिनकर बाप के हम नौकर छियनि, हमरा घर दुआर नहि है। हाँ अरे कनिया के हे कऽ देबै तऽ अहाँके नामे ने लेब। कैला कऽ देब? अहाँ कमाइ छी अपना पुतौ ला, अहाँके बेटा कमाइ अपना पुतौ ला, हमरे ला अरे बड़ बुजुर्ग कहै छै कि दोसर के भलाई करो तऽ अपने में भलाई होतै। हमरा भलाई करबै, सेवा पानी करबै तऽ अहूँके भलाई हैत। हमरा कोनो सास ससुर नहि भलाई करे ला, जे हिनका सबके भलाई करबनि। आइ काल्हि के जमाना है, केकरो भलाई नहि करे के, केकरो बारे में बुराई सोच ले पर भलाई नहीं करे के चाही। तो बुराई सोचबे तऽ बुराइए है, कैला होतै? बुझलियै कि नहि? आ सब बुराइए करे तऽ अहूँ बुराई करे लगबै। नीक बनू नीक, तब लोग नीक कहत, अधला बनू तऽ अधलाए कहत। नीक के जमाना नहीं है, समझलियै ना? जितना ये नीक बनबै ने उतना ये लोग अहाँके खराब बोलत। अच्छा की कहै छी हमरा? हैं कथी ला बैठेलहुँ अहाँ, कथी ला रोकलहुँ? अरे अहाँ जाइ छलियै भन बनाइ तऽ पूछि लेली तऽ की हो गेल? है हाँ तऽ जाउ अपना अपना काम करू, नहीं बनेबै तऽ जाउ ने, कथी ला रोकलियै हमरा? जाउ यहाँ से। बढ़नी से नहि झाँटि देबनि जे खाना भागा कि नहि भागा, अबियै हम लग एहन के सब अकल बुद्धि तऽ नीचे चलि गेल हन, ताहि दुआरे हाल छोटा भऽ गेला। उधर कहलियै कहलियै हमरा कनि खाना बना ले तऽ केना झसकारि के बोललकै, नहि बनेबा तऽ कोइ बात नहि, हमर बेटा बनाबै है ना, बनाबै जहिया हेतै तहिया देखल जेतै हमर पुतौआ। ले तू बनिया लका हमर बा खाइ गेली सबटा जे खेसारी आ मसुरी हम अकेले झाड़ लिया। बोल एकर फोन। हेलो हेलो बोल हेलो। आवाजे नहीं अबै, आवाजे नहीं अबै। के है यौ? आवाजे नहीं अबै। है का। तऽ एना चिल्ला के किया बजै छियै? काल करू, कोनो काल बात करू। अहाँके स्थिर से पूछै छी तऽ हम नहि जानि सकै छी केकर फोन एलै है। कोन जरूरी है अहाँके जाननाइ? आँय? हेलो। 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 अरे करवा लीजिए ना। अरे हम नहीं करवाएंगे। प्लीज एक बार करवा लीजिए ना, एक बार। बुझिए हम आपको क्या कहे, आए हमको नहीं करवाना है तो नहीं करवाना है। सुनिए एक बार मौका दीजिए ना प्लीज, एक बार आप मौका तो दे ही सकते हैं। बुझिए कैसे मैं कहूँ आपको, मैं कैसे कहूँ? ये केकर फोन है, केकर फोन है? बाप रे बाप, जमाओगी तो जानना जरूरी है, आए जानना जरूरी है थोड़ा। अय्या हमर सेठ छियै, अहाँ तऽ नहि जानबै हम केकरा से बात से करतै। छी आ भता छी, आए देखी तऽ परेशान कऽ के मौगी छोड़ि देलक। कोन मौगी छोड़ि देलक परेशान कऽ के? बाप रे गे, कोना तोरा पीछे पड़ल छ तू? अय्या आँय? पीछे पड़बै ना। फेर फोन, फेर। हेलो। देखो मैं बहुत फायदा दूंगी। आए? बहुत फायदा दूंगी। फायदा दूंगी? हाँ। कौन चीज का फायदा दूंगी? एक बार आप मौका दे दीजिए। अरे कथी के फायदा दूंगी? आए? ओ ई बहक पोता से पूछै छी एक जुग से तऽ हमरा नहि बताबै है कि हम छौरी से बात करै छी। ई बहक पोता 4 दिन के लेल हम नहिरा की चलि गेली, ई टुनकी वाला सरदुआ मरकी वाला मौगी राखि लेलकै। अखनते हम एकरा पता करै छी। हाँ रखिए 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 बात। प्लीज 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 मत रे मरकी वाला, रे टुनकी वाला, हे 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 रे सरदुआ, तू मौगी छौरी राखि ले रे। जा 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 देखो कनिया कनिया की भेलै, कनिया की भेलै? नहीं गेलै। हे हे कनिया हे की भेलै? कनिया कनिया किया मारै छियै? अरे किया मारै छियै छोड़वा के? की भेलै, की भेलै, की भेलै? पगला गेलै हँ तू। अरे किया मारै बौरे? ए बड़ा। पगला गेलियै है। ई कहा दुन कोन दुन छौरी के कहै छलै है हाँ। कि हमको मौका दीजिए, मौका दीजिए। एक मिनट। यह कहथिन तऽ हमरा मुंह में दीवार लागल। एक मिनट कनिया, हमर मुंह एक मिनट कनिया, कनिया रुक जाओ, कनिया रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ कनिया, हे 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 रुक जाओ। अरे सरभा मौगी हम थोड़ा कहै छलै एकरा मौका दे। ए! आँय? हमरा मुंह में दीवार लागल है। हम 5 दिन खातिर नैहरा की चल गेलियो तू छौरी मौगी फसावे लगली रे मरकी वाला। रे बुझ जा। कौन साउती हो, कौन वो कुतिया हो, कौन हरामजादी हो, ओकरा ला कनिया, ओकरा से बियाह करबी, कनिया, शांत ओकरा रह। से ठर से राय पगला करबे। गेलै हँ। रे शांत, सही तो कहयो, उमरा। कहले ना रे सही मरकी कहयो। वाला। क्रिया खा कहै छै। सही तो कहयो। कोनो किस- छौरी मंगवा चक्कर में नहीं है। तऽ केकरा तू बात करै छली? केकरा तू बात करै छली रे, हाँ? ताहि दुआरे छौरी या ले कनिया के नहि आबै छला नैहरा सँ। या ले, तू दोसर छौरी बनि के लाइन मारबी तू। आय बाबू हम ओते ने पलट पलट। एको दिन हमरा के फोन छलै तू नहि छौरी? कयलक। एक दिन ना फोन कयलक। एकरा मन में तऽ दोसर छौरी, दोसर छौरी, दोसर मौगी, दोसर सही छौरी कहलो। से प्यार करै छै। सही कहलो। दोसर छौरी मौगी से प्यार यही करै कोनो छै। छौरी मौगी नहीं के है। छलै? के के है आयो? तू नाम बता रे, नाम बता। यही मौगी है यहाँ के इंश्योरेंस कंपनी के मैडम भेलै। इंश्योरेंस के? हाँ हाँ। इंश्योरेंस ले रहे कंपनी। अंगना में इंश्योरेंस करेला। हम कहले गरीब आदमी हम इंश्योरेंस पेंशन नहीं कराब, हमरा पाई कौड़ी नहीं बचै है। तऽ इतना इंश्योरेंस विश्वास नहीं करो, बुला के। मौका मांगता है। हाँ, बुला, बुला के। बुला, बुला। कथी के हल्ला होय तू तू हमरा रे बहुत पोता टुनकी वाला तोरा दुआ। ओ, आय, अरे मौका के मतलब है कि एक ओ, बार शांत जो है रहो। मौका दीजिए, आपको इंश्योरेंस कर देंगे तो आपका जिंदगी जो है अथी हो जाएगा। आय? जिंदगी अथी हो जाएगा। क्या अच्छा, दुआरे? अच्छा ठीक है, आ, तू सच्चाई पर चले छे तो ओकरा बचा। बचा। आ दूध के दूध आ पानी के पानी। अरे कैला एते की चिल्लाइ कहू छी, ये कथी बहिन, भेल? की कहू? अरे हमरा मुंह में दीवार लागल है, हमर मुंह बहुत है। बुझा। ई मर्दावा हम 5 दिन ला नहीं राखी चल गेलै, चौरी मौगी पटा के रखले है। रे बुला, फोन कर, बुला ने ओकरा। के छै? घर में कांडव करबे रे। अरे शांत हो जाओ पहिले, अरे शांत बाजै छै कि झूठ बाजै छै? अच्छा ठीक है। बुला ओकरा। विश्वास दिलाबे ने है। हाँ। फोन करै छै। फोन कर। फोन करै छै। बुला। फोन करै छै। हेलो। हाँ हेलो, क्या आप एग्री हो चुके हो करवाने के लिए? मैडम। हाँ हाँ बोलो। यौ अहाँ तऽ जे हमरा हमरा घर में झगड़ा लगवा देली हँ, घर में झगड़ा लगवा देली हँ, श्यामो में झगड़ा भऽ रहल हन का। क्यों? आइ क्यों अहाँ बेर बेर फोन करै छी का, आ ओहि दिना जबरदस्ती अहाँ से नाम पता लऽ लेली, फोन नंबर लऽ लेली, आ बेर बेर हमरा डिस्टर्ब करै छी, फोन करै छी का। फोन इसलिए कर रही हूँ कि आप करवा लोगे तो आपका जो फैमिली है, जो आने वाली पीढ़ी है, सबको भला होगा। तऽ इएह बात सुने हमर बहुत ओकरा शक बुझाइ है। अच्छा। ओकरा मन है कि दोसर छोरी मंगी से फसल है हमर घर हाँ वाला। होता है, गांव की लेडीज लोग का थोड़ा माइंड खिसका हुआ रहता है। तें दुआरे लड़ाई भरल है श्यामो में। अच्छा एक बात बताओ, क्या आप करवाओगे? मैं आऊँ क्या? नहीं करवाबे के नहीं है, अहाँ आउ, बुझलियै? अहाँ हमरा बहू के समझा दियौ, ओकरा तसल्ली दिया दियौ, नहीं तऽ घर में झगड़ा सब दिन फसले रह जेतै का, बुझलियै? अरे जब करवाओगे नहीं तो मैं आपके घर की झगड़ा जब निपटने के लिए मैं नहीं आ सकती। सॉरी, रखो फोन। अरे यहाँ आओ ना, हम करबे अब अहाँ से। करबे अब। कहै करबै भाई, करबै भाई रे बड़की वाला। ओए। ना ककरे से करबै भाई रे। बाबू में कथी है? मौका है हमर, हमर मुंह कोन मौका है रे। मार साला दुआ। ओए, की कहै? बड़की वाला। ओए। मौका लग रहा। फोन केलकै ने अबै है। बियाह चली है। अबै है, अबै है। अरे फोन करबै भाई रे, बड़की वाला। अरे, अबै है, फोन केलकै हन। गे मौगी, साला दुआ। करबे करबे कर। ओकरे करिए। अरे करबे के मतलब है इंश्योरेंस पहले ही बोला था, है, साथ रहिए। अरे समझ गए, पहले ही बोला था कि इंश्योरेंस करवा लीजिए। अभी लड़ाई झगड़ा करे दिन हाथ टूट जाता है, इंश्योरेंस बना रहता तो 50,000 का चेक हम काट के देते। बस मिलता है, है। तऽ यहाँ चाहै छी कि श्यामो में झगड़ा होइत रहै? हैं? अरे रहै छै यहाँ। कोई नहीं चाहता, लेकिन हो जाता है, हाँ, होने को कपार कौन फूट कर जाता है। झगड़ा लगबे के जै रहै दुनू आदमी छियै का। अरे अहाँ छियै का। ओहि दिन जबरदस्ती जे पता उता यहाँ फोन नंबर सब लिख लेलियै का। आ बेर बेर ई मौगी हमको फोन करता है। हाँ, ई फोन जखने सुनता है हमर बहुत को शक अरे हो जाता हम लोग है। का काम काम है, है, फोन करना, हम लोग का पूछना। फोन करना पूछना कि एलआईसी करवा लीजिए, इंश्योरेंस करवा लीजिए, हाँ। जीवन के साथ और जीवन के बाद भी। देखिए, तो बेचारा के कितने मार के घर वाली। फोन करै छलै हमरा से। हाँ, इंश्योरेंस करवाने के लिए हम लोग आप फोन कर रहे हाँ, थे? हाँ, मैं ही कर रही हूँ। हाँ। आपका तो शादी हुआ है, संदीप अरे मेरी कौन है? शादी हो गई, अरे मेरी शादी- जॉब है ये। बच्चे हैं, 2-4 बच्चे हैं, मैं भी शादीशुदा अरे हूँ। सर, हाँ। हमरा से गलती भ गेलै, हम अपना से के बला बुरा हाँ, बोल के हाँ। कुछ कह देलियै। अच्छा वो सब छोड़िए, इंश्योरेंस के लिए बुला है ना, आधार कार्ड पेन कार्ड आप बुझलही? सर, हाँ। एकर जे हाथ तोड़ देबै ना, 50,000 देबै ना हमरा? एकदम देंगे, फायर तोड़ देंगे। बता छी पागल छी। अरे जबरदस्ती मूर्खा कही के। हे आहो पागल छी, मूर्खा छी एक नंबर के। अखने हाथ मचोड़ि दी हमर। ई एक नंबर के मूर्ख छै। उल्टा आइ तक कुछ नहीं बुझै छै, बुझलियै कि नहीं? अरे जबरदस्ती तोड़िएगा तो 1 रुपया नहीं मिलेगा। खुदा ने खास्ते अनहोनी हो जाता है, दुर्घटना हो जाता है, जैसे गाड़ी से एक्सीडेंट हो गया, टांग टूट गया, भात टूट गया, कोई ढाकर धक्का मार दिया, ये सब अचानक ठहर गाछ पात गिर गया देह पर, ये सब अचानक जो होता है ना विस्तार में दुर्घटना। बतैयौ ना, विस्तार में। आ जबरदस्ती जोहर खा के मर जाएगा तो थोड़ी हम इंश्योरेंस का पैसा देंगे। हट जाओ घर में। नहीं बुझलियै। अब गले नहीं बुझलियै। सिलेंडर फट जाता है, उसका इंश्योरेंस बनता है कि हाँ, सही बात। बताइए, लाइए पेन कार्ड आधार कार्ड लाइए। आधार कार्ड लाइए, बैंक का खाता बैंक का लाइए, खाता लीजिए लाइए। बउआ हाँ। हमरा कह दिया ना। अरे बूढ़ा सबको नहीं होता है, जवान होता है, आपका उम्र उमर एक्सपायर पर हो गया है। एक्सपायर भ गेल हँ। ओ हमरा सबके नहीं होता है ना इस बच्चे को करवा लीजिए, है, हमारे बच्चा लोग इस बच्चे को करवा लीजिए। बच्चा नहीं छै। दियादनी हमर। हमें का दिया नहीं छी। हाँ। बच्चे की भुतिया माँ औरत है। है, भुतिया औरत अरे है। बाप रे बाप, इतना छोटी। अरे 2.5 फीट के छै, 2.5 फीट के, हमरा इसका डंडा होगा बराबर। इंश्योरेंस? इसका होगा, एकदम होगा। कहलियै सर, से के चलू ना ना, कहियो, घर से में के नहीं कहियो। घर में चलू। अरे आप आधार कार्ड पेन कार्ड दीजिए ना, हम घरे करवा में ना है सब कुछ। अरे हाँ, घर में की हाँ, बात लेकर हाँ। जाओ तो सही। लऽ जाओ घर में, पंखा में बैठे अरे हैं हम भी लेके आवे छे आधार कार्ड। अच्छा ठीक है, जाइए। सर, हमर से अहाँ के सब चीज दै है, जाके कह दियौ। हाँ, जाके हाँ, कह दियौ। आइए मैडम। अच्छी बात। जाके करवा लिअ, कागज पत्र दियौ। दियौ सबटा सामान निकाल के। देखलियै दर्शक बंधु, अक्सर गांव घर में एना ही होई है। अरे कोई भी मर्द केकरो से बात करे है तो एहि के मतलब की उ लभरे रखले है, प्यारे करे है। अरे ऐसा नहीं होई है, ऐसा भी हो सके है कि कोई इम्पोर्टेंट कॉल भी आ सके है। आँय, देखलियै हम अपना घर वाला पर कते शक कलियै। ताहि दुआरे कहै छी अहाँ सबके, अरे अपना घर वाला पर शक नहीं करब, पहिले सोचि लेब, बुझि लेब, समझि लेब, तकर बाद शक करब। देखलियै कते बड़का गलती हम कलियै हँ। ताहि दुआरे अहाँ सब ऐसन गलती नहीं करब जेहन गलती हम कलियै।